अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि के एक बेर फेर कहलनि जे भारत आतंकवाद आ ओकर समर्थन करे वाला के खिलाफ निर्णायक कार्रवाई करबाक लेल प्रतिबद्ध अछि। तेजस्वी यादव प्रधानमंत्री मोदी के पत्र लिख के केंद्र सरकारक जाति जनगणना के निर्णयक स्वागत कयलनि अछि, मुदा संगे निजी क्षेत्र, अनुबंध आ न्यायपालिका में आरक्षण सहित मंडल आयोगक सिफारिश सबके पूर्ण रूप से लागू करबाक मांग सेहो कयलनि अछि। अमेरिका के पूर्व राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार एनएसए जॉन बोल्टन कहला जे कियो दक्षिण एशिया में व्यापक संघर्ष नहीं देखे चाहैत अछि, मुदा पहलगाम आतंकी हमला के बाद भारत के पाकिस्तानक खिलाफ आत्मरक्षा में कार्यवाही करबाक पूरा अधिकार अछि। भारतक प्रधानमंत्री आ अंगोला के राष्ट्रपति के द्विपक्षीय बैसार में संबंधक मजबूती पर चर्चा नई दिल्ली के हैदराबाद हाउस में भेल। आई रवि के राज्य सं 1.19 लाख छात्र नीट यूजी परीक्षा 2025 में भाग लेत। परीक्षा सं संबंधित एनटीए बिहारक 15 टेलीग्राम आ इंस्टाग्राम चैनल बंद करौने अछि। संपूर्ण देश में आई 4 मई अर्थात रवि के नीटक परीक्षा आयोजित अछि। एकरा लेल पटना में आर्थिक अपराध इकाई साइबरक डीआईजी संजय कुमार जानकारी देलनि जे हम सब नीट परीक्षाक लेल पूर्णतः सक्रिय छी। मिथिला राज्यक पृथक गठन केर मुद्दा पर बिस्फीक विधायक हरिभूषण ठाकुर बचौल द्वारा देल गेल विवादास्पद बयान केर बाद हुनक बयानक कड़गर निंदा संग पृथक मिथिला राज्यक गठन केर मांग एक बेर फेर सं जोर पकड़लक अछि। विद्यापति सेवा संस्थान शनि दिन भाजपा विधायक बचौलक बयान के भ्रामक बतबैत एकर कड़गर निंदा कयलक आ एहि मुद्दा पर सब मिथिला आ मैथिली सेवी संस्थान के एक मंच पर आबि आंदोलन के तेज करबाक आह्वान कयलक। भागलपुर जिलाक बिहपुर विधानसभा क्षेत्रक भाजपा विधायक इंजीनियर शैलेंद्र एक बेर फेर अपन विवादित बयान लेल सुर्खी में छै। ओ कहलनि भारतक मुसलमान पाकिस्तानक समर्थक अछि। बिहार विधानसभा चुनाव के देखैत काल्हि किशनगंज में असदुद्दीन ओवैसी कहलनि बहादुरगंज सं विधानसभा चुनावक बिगुल फूंकि देलहुं आ आगांक समय में सब विधानसभा क्षेत्र में जनसभा कयल जायत। ओ कहलनि कि सीमांचल के मजबूत करे के काज केवल मजलिस पार्टी क सकैत अछि। भारत पाकिस्तान केर हर मोर्चा में हार देबऽ चाहैत अछि। रणनीतिक आ कूटनीतिक घेराबंदी संग नई दिल्ली इस्लामाबाद के पाई पाई के लेल मोहताज बनाबऽ चाहैत अछि। मीडिया रिपोर्ट के अनुसार भारत अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष सहित बहुपक्षीय एजेंसी सं पाकिस्तान के देल गेल धन आ ऋण पर फेर सं विचार करबा लेल अमेरिका सं कहत। संगे वैश्विक धन शोधन निरोधक एजेंसी वित्तीय कार्यवाही कार्यबल सं इस्लामाबाद के ग्रे सूची में रखबाक अपील सेहो कयल जायत। राम जानकी राधा कृष्ण शारदा महाविद्यालय गोई मिश्र लगमा के डिग्री संभागक शिक्षक सब द्वारा जिला शिक्षा पदाधिकारी सहित बिहार सरकार के आवेदन द के महाविद्यालय के डिग्री स्तरीय स्थगित अध्ययन अध्यापन काज के फेर सं चालू करबाक आग्रह कयलनि अछि। सहरसा में सनातन धर्मक रक्षक रूप में आदि गुरु शंकराचार्यक जयंती समारोह धूमधाम सं मनाओल गेल। मधेपुरा में शनि दिन वक्फ संशोधन विधेयक के खिलाफ आयोजित विरोध प्रदर्शनक दौरान मंच टूटला सं अफरा तफरी मचि गेल। एहि दुर्घटना में बिहार सरकारक पूर्व मंत्री आ मधेपुराक विधायक प्रोफेसर चंद्रशेखर, भाकपा नेता प्रमोद प्रभाकर सहित बहुतो लोक घायल भ गेलाह। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।